केना जियब नहि जियब से नहि छै। बाबू, बाबू, कनिको तबियत आराम नहीं है? आय? बाबा, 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 हम तऽ पाकल हम छी। केतनो बौआ दबाइ दिनो करेबा, लेकिन कखन छी नहि छी। के देखलक, के देखलक हमर? छोड़ा, तू अपन बारेमे कह। गेल छल जाहि काम से, ओ काम की भेल? बाबू, तोरा तऽ पता छ कि बिहार में कते बेरोजगारी है। 500 सीट के बहाली निकले है तो ओहिमे जे है कम से कम 5000 आदमी जे है फॉर्म भरि दे, आ ओहिमे जे है 500 में कम से कम जे 250 सीट पहले से बुक रहे है, पहले से बुक रहे का बचले 250। तऽ 200 सीट जे जकरा पास पाइ कौड़ी है, वएह आदमी ओहि सीट के हासिल करे। आ बचले 50 गो सीट, तऽ एक्का दुक्का जकरा नसीब लहै छै ओकरे भऽ जाइ। अब तू ही कह न, हम जे है पैसा में मजबूत आदमी छी न, कोनो हमरा पास पैरवी पैरवी पैगाम है। नौकरी कहाँ से हासिल करबे बाबू, कहाँ से हासिल करबे? से तऽ बौआ ठीके कहै छै तू, से तऽ ठीके कहै छी, लेकिन घरके स्थिति दिन पर दिन खराब भेल जाइ छै। ताहि दुआरे बौआ, नौकरी के तलाश में जा तऽ नौकरियों के तलाश में रह, साइड से कोनो एहन काम कर जैसे 2 रुपया के आमदनी आबा। ठीके कहै छ। जहिया से नौकरी चाकरी के फेरी में हम पड़ली हन, तहिया से घर के स्थिति बहुत खराब भऽ गेल हन। ताहि दुआरे मन में एकटा बात हमरा जे है आ रहल हन कि जब तक 2 पैसा के आमदनी नहि करबै तऽ घर के स्थिति जे है नहि ठीक हेतै। कि जाइ छी रिक्शा कोनो भाड़ा पर लऽ कऽ आ हम बाजारमे जाकऽ कमाइ छी, 2 पैसा के आमदनी हेतै तऽ हमर घर के स्थिति ठीक भऽ जेतै। किरे ढोलवा, तू रे? हाँ चुलबा, की की हाल समाचार? अरे हमर बात छोड़, कहलियो अरे एक साथे पढ़लो, हम इंजीनियर के तैयारी कर रहल छी आ तू ग्रेजुएशन क के रिक्शा चला रहल छी। हमरा तऽ हंसी आबि रहल हो तोरा देख के। की कहियो दोस्त, गरीबी एगो एहन दलदल छै, ताहिमे से निकले में इंसान के बहुत समय लग जाए। अरे अरे, तोरा देख के तऽ हमरा हंसी आ रहल छै। अरे ई सब काज तऽ तोरा शुरुए से करवा के चाही। आय झूठे के तू पढ़ाई लिखाई नौकरी में समय बीतेला। अरे जकर बाप जिंदगी भर भैंसी चरल के, बकरी चरल के, दिहाड़ी कमेल के, आ तेकर बेटा वो नौकरी के सपना देखते। अरे नौकरी के सपना तो हमरा सबके देखवा के चाही, कियाकि हमरा सब लगन पाइ छै। ऐसे भी ढोरबा, तू तऽ गाँव घर में नामे ने हंसा रहल छी। बे पढ़ लिख कऽ ग्रेजुएशन कऽ कऽ रिक्शा चलबै छै। हैं, एक बात सुन ले ढोरबा, कान खोल के सुन ले। अरे नौकरी ओकरे भेटे छै जेकरा पास पाइ रहै छै, तोरा एहन एहन फटीचर के नहि। खबरदार चुलबा, खबरदार! तू कोनो गरीब के एना नहीं मजाक बना सकै छी, बुझली ना? हैं, अरे तू अमीर छी तऽ कथी बुझली अपने आप के कि कोनो भी गरीब के मजाक उड़ा के चल जेबै, निकल जेबै? रे चुल्हबा, आगे के दिन कोई नहीं देखनी कि आगे देखे केकरा साथे की होते, केकरा साथे कौन घटना घटते, की पता तो यहाँ जाके कल भिखारी बन जेबे। के देखने है, के देखने है? अरे कोई नहीं देखने है के कि कखनी राजा से रंग बन जाए छै, रंग से राजा बन जाए छै। कोई नहीं देखने कि आगे जाकर केकर दिन बदले है, केकर दिन खराब होए, बुझले ना? देख। तो इधर अपन पैसा के घमंड तू नहीं देखा और कोनो गरीब के एना नहीं मजाक उड़ा। अरे कम से कम सोच कि जे तू एना हंस रहल छी हिनका पर, कते हिनका बुरा लगैत होते, कते बुरा लगैत होते, एना हंस हंस के बात कर रहल छी। हैं? देख छौ, देख छौ, तोरा से मुंह नहीं लगवेला चाहे छी तोरा से बात। तोरा सन के पागल से के मुंह लगबा चाहे है? हम उन्हें मुंह लगबा चाहे छी। निकल जो एला से, निकल जो। पैसा के धमकी दे, पैसा के। बड़ बाप के बेटा से की मुंह भगल? सम्हार के बात कर। बड़ बाप के बेटा से की तोरा से भगल? बात करियो हम। रे, बड़ बाप के बेटा से की भगल? हैं? बड़ जा बाप दे, के जा दे। बेटा से। धमकी दिलावे गरीब के गरीब ने बुझबे ने करे गरीब जना इंसान नहीं जानवर छै जानवर मजाक बनबवे है फोफी दोष ओकर नहीं दोष तो हमार किस्मत के है जब पढ़ लिख कर रिक्शा चला रही हैं तो लोग देख के हंसबे नहीं करता है हंसबे नहीं करते वहाँ देख कर ढोरबा इंसान के हिम्मत नहीं हरबाक चाही हिम्मत जहर चाहे तो बल्कि पीछे भ जाए इंसान आगे कखनो नहीं बढ़ पावे ताहि दुआरे तो हिम्मत नहीं हार और बनाए तो भी सफलता इंसान के एते जल्दी नहीं मिले टाइम लगे है तो हिम्मत जहर जेबी तो पीछे भ जेबी और तू कहै छी नौकरी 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 नहीं होतो तोरा नौकरी जरूर होतो तू एक काज कर तू अपन सारा सर्टिफिकेट बायोडाटा और पासपोर्ट साइज फोटो सबटा हमरा दऽ दे सबटा तू हमरा दे तोहर नौकरी ला हम अप्लाई करबो और हमरा पूरा विश्वास यऽ कि एक न एक दिन तोरा नौकरी जरूर होतो जरूर नौकरी होतो तू हिम्मत नहीं हार ओना के बाबू के कहलिए जे मन खराब है तू कतौ नहीं जइह आ से देख बुझाए काम पर चलि गेलै बाबू कतऽ तू चलि गेल छलक आय बौआ कतऽ जा कतऽ जा गेल छलियै ठेला लऽ के एगोरा के किराना के सामान छलै ओकरा पहुँचाबै लए चलि गेलै तोरा तऽ मना न केने रहिया जे मन खराब है कतौ नहीं जाके है आँय? जब हम कमाइते छी तोरा जरूरी है काम काम केनाइ बौआ तबियत खराब है तू कतौ नहीं जायल कर बौआ खटल शरीर बैठल नहीं जाइया बैठल नहीं जाइया जिंदगी भर खाइत एलू से बैठल नीके नहीं लागैया एक गिलास पानि लाब एक गिलास पानि लाब बौआ तोरा पर कते हम भार दऽ दियौ कते भार दऽ दियौ तोरा पर चाहै छी तोरा संग साथ दियौ काम काजमे ताकि दूगो रुपैआ तू कमा के आबा आ दूगो रुपैआ हम कमा के अबै तब ने घर के उन्नति हेतै नहीं तोरा कमा के जरूरत नहीं है तबियत खराब हो गेल है या जाइ है कमाए खटे ला आ कुछो भऽ जेतै तब रुपया कहाँ से लेबै हो कहाँ से लेबै एते रुपया हम बौआ जब तक शरीर में प्राण रहते तब तक तो खुर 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 करी करबे करबा बौआ बैसल तऽ नीक नहि लागै है बैसल रहब तऽ आओर बीमार पड़ि जायब ना ताहि दुआरे मन होइया तोरा काम करैत काज रहू को नहीं जाए जाए आराम कर आराम कर ठीक है फोफी बैसने हमरे गाड़ी पर गए आबै छै कॉलेज तक तू अपन रास्ता निकल हमरा टोक नहीं तू की भेलो गे कथी की भेलै जेकरा बोझे के तमीज नहीं से की हमर हेल्प करते की हमर हेल्प करते तू निकल जो अपन पतली गली से चल जो आइ गे रिक्शा वाला के साथे तोरा एते हमदर्दी छौ आ हम एते खराब हैं तू रिक्शा वाला के पड़तर ना जिंदगी में नहीं कर सकबी बुझली कि ना तू चुपचाप चल जो एला से आ कथी रिक्शा वाला करे छी देख लिन तू आगे के दिन में ई नहीं होय कि तोरा से आगे निकल जाऊ कह देनु रिक्शा वाला के कहीं ओकर सपना सपने में न रह जाए चल अलहन वो तू नहीं ओकर चिंता कर तू जो अपन काज कर केकर सपना रहे केकर हकीकत रहे से बाद में पता चलतौ अच्छा देखै छियै हमहूँ कनी हे भगवान ई कोन परीक्षा लऽ रहल छी हमरा कोन परीक्षा लऽ रहल छी एक तऽ हमरा नौकरी नहि भेटल आ जँ नौकरी नहि भेटल तऽ नौकरीके फेर ई छोड़ि कऽ कहले रिक्शा निकालि कऽ जे है किछु पैसा कमायब आ से देखियौ रिक्शा लगा कऽ बैठल छी अखन तक बहुनियो नहि भेल हन ततेक नहि विज्ञान जे है आगाँ बढ़ि रहलै हन ततेक नहि आगाँ बढ़ि रहलै हन कि अत्यधिक टेम्पू ऑटो भऽ गेलै हन एते टेम्पू ऑटो भऽ गेलै हन बाजारमे कि रिक्शाके कोइ पुछबे नहि करै एक भोर एलियै एको गो सवारी नहि टकायल अभी तक की करू गरीबके जिंदगी केना कटतै केना नहि जे कुछ समझमे नहि आ रहल एहन करै छी जाइ छी घरे घुमि कऽ आब नहि हेतै कमाइ तऽ की करबै बैठले बैठले की करबै जाइ जाइ छी घरे घुमि कऽ। हो एलै खुशी के दिनमा बेटा कमेतै महीनमा, एलै खुशी के दिनमा बेटा कमेतै महीनमा, हो मैया हमरो नैया जल्दी जल्दी पार भऽ जेतै। एहि बेर भरि गाँवमे हो, एहि बेर भरि गाँवमे हमर जय जयकार भऽ जेतै, एहि बेर भरि गाँवमे हमर जय जयकार भऽ जेतै, एहि बेर भरि गाँवमे हमर जय जयकार भऽ जेतै। बाबू, ई की तू नाटक कऽ रहल छ? आँय, ई की नाटक तू कऽ रहल छ? एक तऽ हम बाजार से एलियै हन भूखल प्यासल, एकटा कमाइ नहि भेल हमरा रिक्शा में, आ तू तब नचै गाबै छ। बेटा, आइ हमरा जी भर के नाचे दे, जी भर के हंसे दे, किया कि आइ खुशी के दिन एलै, खुशी के। बाबू, गरीब आदमी के जिंदगी में कहियो खुशी नहीं होबे, ओकरा जिंदगी में हमेशा गमे के पहाड़ से दबल रहे, उ कहियो खुशी नहीं होबे, ओकरा कहियो नहीं खुशी होबे। बेटा रे, जकरा ऊपर माता रानी के कृपा रहते ना तो कखनो कुछ भऽ सकैया। बेटा, जकरा ऊपर माता रानी के आशीर्वाद रहते ना तो उ दुनिया कखनो बदल सकैया, कखनो बदल सकैया। आ एहन खुशी के बात है बउआ कि उ खुशी जे तू सुनबी ना तो तोरा के तोरा पैर के नीचा से जमीन खसक जेतो। बाबू, ए कोन ओहन खुशी छै? आँय, कोन ओहन खुशी छै जे खुशी के तू बात कऽ रहल हँ? अरे ई खुशी हम नहीं सुना सकै छियै, उ उहे आदमी सुनेथुन। बेटी, कनी हमरा बेटा के सुना दियो खुशी। अरे पहले ढोरबा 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 ढोरबा, खुशी बड़ खुशी, बड़ खुशी। हाँ हाँ, ढोरबा तो बड़ खुशी आए। कथी के खुशी सुनबै छै आइ? आँय? कथी के खुशी है? अगर तू जे सुनबी ना तो सही में कहलखुन बाबूजी तोरा पहरे तोरे जमीन खिसक जेतौ। पता या हम सब तऽ किया खुश छियै? कथी ले, कथी ले तू खुश छै? तोरा नौकरी लागि गेलो, ओहो पोस्ट ऑफिस में। हमरा हमरा नौकरी लागि गेलै? हाँ, नौकरी लागि गेलो तोरा। ए बेटा, देखली सब गेली ना तोरा, आँय? बौआ, बौआ, तोर नौकरी लागि नौकरी गेल, लागि तोरा नौकरी लागि गेल, तोर नौकरी लागि गेल, तोर नौकरी लागि गेल। ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन फोफी, तू तऽ कहने रही कि ओहि नौकरी में 2.5 लाख रुपया घूस लगतै। हाँ। तऽ फिर केना भऽ गेलै ऑटोमेटिक? ओ 2.5 लाख रुपया, ओ 2.5 लाख रुपया हमर बाबूजी देलखुन, से पैसा लगा कऽ हम नौकरी हासिल केली तोरा खातिर। तोर बाबूजी देलखुन? हाँ। फोफी, बहुत बड़ा उपकार केला है हमरा नौकरी दिला कऽ, बड़ा एहसान हम केना चुका पायब? ऐं? चुकेबही ना, फ्री में तोरा हम थोड़ी ना पैसा देलियै हुआ। हाँ, फ्री में तोरा पैसा नहीं देलियै, ओहि पैसा के खातिर तोरा कुछ करऽ पड़तौ। हमरा किछु करऽ पड़तै? हम्म। बात नहीं बुझलियै हम। सरवा कहाँ के नहीं तो हरहरा के तार जका जुआन भऽ गेलै आ कोनो बात तोरा बुझिए नहीं आबै हौ। हाँ बाबू, अखन तक हम बात नहीं बुझलियै। बुझा कते महा बुड़बक छै तू, महा बुड़बक छै। आँय, नहीं बुझल आबै तऽ हम बुझा दै छियौ। हम रे तोहर शादी हिनका जरे हम सेट कऽ देलियौ, बुझला? हाँ, आ तू दुनू बहुत जल्दी शादी के बंधन में बंधाए वाला छै, बहुत जल्दी। बाबू, एते बात आगा बढ़ि गेलै बात आ हमरा पतो तक नहीं चललै। बेटा, दुख के दिन इंसान के कटे में बहुत समय लागे छै, पहाड़ बुझाइत रहै छै, आ सुख के दिन केना कटि जाइ है कोनो पता नहीं चलै छै इंसान के, कोनो पता नहीं चलै छै। इएह खुशी के दिन छै बौआ, खुशी के दिन छै। अब जल्दी सन शादी के तैयारी कर, जल्दी जो मोछदारी बने नहीं आ बढ़िया जगह जा। बेटी, खुशी रहो, खुशी रहो। अहों जाओ अपना घर आ शादी के तैयारी करू, हमहूँ सब आबै छी अहाँके दरवाजा पर बराती लऽ कऽ। जाओ। ठीक छै बाबूजी, लेकिन हमर एगो शर्त यऽ। शर्त? कोन शर्त बेटी? हमर शर्त बस इएह यऽ कि हमर साजन हमरा नैहरसँ ससुराल लेतै उएह रिक्शा पर बैठा कऽ जे कि रोज चलाबै छथुन। रोज चलाबै छथुन। एतबे छोटा सा बात आय, जरूर बेटी जरूर जरूर अहाँ के साजन अहाँ के नहिरा सा रिक्शा पर बैठा के जरूर ससुराल लऽ के आयत, जरूर जे अहाँ चाहबै से हेतै। ठीक छै बाबूजी, जाइ छी हम। रे तू की मुँह ताकै छै? जो ना मोछ दाढ़ी बना दे ना। हाँ, ठीक है बाबा। मोछ दाढ़ी बढ़िया जगह बनाना। ठीक। बात करे है। समय कथी ले कानै छी अहाँ? नहीं बेटी जाय छै जमा कर कना रोग से नहीं के जते सेवा करै छै। अरे बेटी तो पराया धन हो छै। राजा से रंग तक आए तक कोई अपना बेटी के अपना दरवाजा पर नहीं रखल, कोई नहीं रखल। एक नहीं एक दिन तो बेटी के सासुर जाइए पड़े। नहीं कर नहीं कर बेटी नहीं कर। दाई कथी लए कानै छै? कोनो आन ठाना जा। बाबू बाबू समय कन्नाई खींचनाइ बंद करू आ शुभ शुभ कऽ कऽ अपना बचिया के विदा करू। शुभ शुभ कऽ आओ रिक्शा पर बैठू। अहाँके शर्त के हिसाब से रिक्शो तैयार छै आ रिक्शा वाला भी तैयार छै। अब सजनी के साजन रिक्शा पर बैसा कऽ ससुराल लऽ जायत। बैसू। बाबूजी गोर लागै छी। नमहन हमरा बेटी के नीक जाते रखबे। अहाँ बाबूजी निश्चिंत रहू, कोनो तरह के दिक्कत अहाँ के बेटी के नहीं देब हम। इएह चाहै छियै नमहन। ठीक, हम चल। समय नमस्कार। नमस्कार। अरे अहाँ चिंता नहीं करू, जेहने अहाँ के बेटी तेहने हमरो बेटिए भेल। बस इएह चाहै छियै। कोनो तरह के हिनका बेटी के हम दिक्कत नहीं देबै। चलै छी। ठीक बौआ आउ बाबू, बैठू। हमरो बेसी। चल बाबू गेलै। छी कि रिक्शा आ रहल है तऽ तोरा गाड़ी साइड हो गेल चाही। ओ हो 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 हो, ढोरबा तू आइ रे, बियाह से पहले रिक्शा चलबै छै आ बियाह भऽ गेलो तकर बाद रिक्शे चलाते छै। आँय, आ दुल्हन के छै? ओ फोफी तू, हमरा पता छलै, हमरा पता छलै वएह टाइम जखनी तू रिक्शा वाला के संगे ज्यादा सपोर्टिंग कर रहल छली। गे, बियाह तऽ कऽ लेला, किन्तु अरमान एकरा से पूरा होतो? एकरा पास है कथी? हैं, रिक्शा छोड़ के कुछ है? चुलबा, खबरदार, खबरदार जे एक लफ्ज आगे और बजले त। तू जेकरा रिक्शा वाला रिक्शा वाला कह रहल छी ना, अब ऊ हमर पति छथुन, पति। चुलबा, एक बात ध्यान से सुन ले, एक पत्नी के सामने अगर ओकर पति के बेइज्जती हो ना, तो पत्नी कखन तो बर्दाश्त नहीं करते, बुझले ना? और वैसे भी जिनका तू रिक्शा वाला कह रहल छी, हुनका पोस्ट ऑफिस में नौकरी भऽ गेल छनि। की? हाँ, ठीक सुनली तू। और वैसे तू बता, तू की केला पढ़ लिख कऽ? हाँ, तू की केला पढ़ लिख कऽ? आँय, बज ना कनी आब। रिक्शा वाला रिक्शा वाला केने छै, वएह रिक्शा वाला के 45,000 के दरमाहा छै महीना। 40,000 के? हाँ। तो फिर अब तू बता ना, की केला, की केला? ते गुमान तोरा कथी पा? बाप के कमाई पा? अते फुटानी बाप के कमाई पा? अरे, अपने आप के आईना में जाके निहार कि आखिर तोहर वजूद की हो, की छै तू। नहीं पक तब जाके समझ में अयतो। बात तू सही कह रहल छै। जते दिन तू दोसर के चुगली लारे में समय बर्बाद केलही ना, अगर ओते दिन रहती मेहनत केने तू, तऽ अखन तूहो कुछ रहिते, कुछ बनल रहिते। ताहि दुआरे अखनो भी समय हो, जाके सुधर, मेहनत कर आ कुछ बन के देखा। बड़ दोसर के बुराई करब है, गरीब के मजाक उड़ाने तोरा बढ़िया जकाँ अबै हो। अपने आप पे ध्यान दे। चलू, ये गाड़ी हटा। जो फोफी, फोफी रुक जो, ढोरबा रुक जो, हमरा तो दुनू माफ कर दे। हम बहुत बड़ा गलती केलिए जे तोरा आर के शुरुए से हम बेइज्जती करते रह गेलिए। आई तोरे आर जैसे अगर मेहनत करती है तो हमहूँ कुछ बन जती, हमहूँ कुछ आगे कुछ छे भऽ गेलै से भऽ गेलै। हमरा माफ कर दे, तू माफ कर दे। हमहूँ कुछ करबै जरूर, हमहूँ कुछ मेहनत करबै। ठीक है, जो और निक जगह मेहनत कर, तब ये कामयाबी हासिल होतो, नहीं तो ना ओना नहीं हुए वाला हो। दूसरा पर ध्यान कनी कम देल कर। चलू। चल।